रग रग वो समाया मेरे। जय हिंद। और अहाँ सब गोटा के एक बेर फेर से बहुत बहुत स्वागत अछि। और आब नवरात्रि नजदीक आबि चुकल अछि, बहुत नजदीक आबि चुकल अछि। और नवरात्रि के सबसँ पहिल चीज हेबाक चाही कि अपन घर अङ्गनाके साफ सुथरा रखनाइ। सबसँ पैघ बात इएह हेबाक चाही नवरात्रिमे कि अपन घर अङ्गनाके कतेक अपना सब साफ सुथरा राखै छियै। तऽ आइसँ पूरा नवरात्रि सोचलहुँ हेँ जे स्टार्ट करी जे भी हमर घरके प्रॉब्लम अछि ओकरा सॉल्व केनाइ। तऽ सबसँ पैघ जे प्रॉब्लम अछि ओ देख सकै छी अहाँ सब, ओ अछि ई गन्दगी, ई फुलवारीके गन्दगी। आओर एहिमे ई अनारके गाछ लागल अछि, ई लतामके गाछ लागल अछि, ओतऽ एलोवेरा अछि, ओ ई वाला एलोवेरा अछि। आ ई सबसँ पहिले ई फुलवारीके साफ कयल जायत। ई गाछके कनिक काटि खुटि कऽ हल्का सा बराबर कऽ देबै, पूरा नहि कटबै लेकिन मतलब बना सोना देबै। और ई फुलवारीके पूरा साफ करै छी। और पहिल दिनके पहिल काज इएह रहत, ई पूरा फुलवारीके करबै साफ, ठीक छै? किएकि देखियौ, अगर हम सिर्फ कहबै कि एना करबाक चाही, एना करबाक चाही, लाइफमे एना करबाक चाही, तऽ ओहिसँ की फर्क पड़तै? किछु नहि। हँ, ओहिमे छथिन प्रेमानन्द जी महाराज छथिन कहै लेल, आचार्य प्रशान्त छथिन कहैके लेल, देवकी नन्दन छथिन कहैके लेल, अनिरुद्धाचार्य छथिन कहैके लेल, सब तऽ छथिन हे कहैवला। तऽ किछु कहो लेल जाय तऽ किछु करै छी। चलू देखै छी, पहिले करै छी एकर साफ सफाइ। तऽ आउ देखबै छी ई पूरा जे लागल छै फूलके बाड़ी, एकरा देखियौ। सबसँ पहिले देखियौ एहिमे कएटा फूल लागल छै। देखियौ, ई एकटा और अनार के गाछ भऽ रहल अछि एहिमे। और साथ साथ ई एलोवेरा के गाछ, ई सुखा गेल, एखन देख रेख नहि कऽ पाबै छी। ई बर के गाछ छै, एकरा दोसर जगह लगेबै, ओहि दुआरे तऽ रहऽ देने छियै, ठीक छै? और एहिके आसपासमे हम रोपने छलहुँ हेँ नारियल गाछ, और ई निकलि गेल नारियलके पेड़। देखियौ, ई जे छै ई नारियलके लगेने छलहुँ तऽ ई निकलि गेल। आओर ई साथमे लतामके, अमरूदके, आओर ई अनारके गाछ। एहिमे खूब अनार फड़ै छै टाइम अयलापर, एकर जखन सीजन होइ छै तखन। तऽ आइके काज कि सबसँ पहिले एकरा साफ केनाइ, तऽ एकरे साफ करै छी सबसँ पहिले, ताहिके बाद दोसर काज देखै छियै। ई भर से कखनो नहि रहू जे बढ़िआँ घर दुआरि भऽ जायत ओहिके बाद साफ करब, झाड़ू मारब। नहि, जेहन अछि ओकरे बढ़िआँ बना कऽ राखू, किएकि फ्यूचरके सोचि सोचि कऽ प्रेजेंटके खराब नहि करबाक चाही। देखियौ, एहि दुआरे सबसँ सही बनाबी ने, कियाकि ई कखनो नहि सोचियै कि लाइफमे बढ़िआँ घर दुआरि आबि जायत ओहिके बाद जाकऽ ई काज करब, ओहिके बाद ई जाकऽ काज करब। नहि, एना किछु नहि हैत। आब एहि दुआरे किछु नहि हैत कियाकि अहाँ सोचैत रहबै, प्रेजेंट खराब कऽ रहल छी कि हमर फ्यूचर बढ़िआँ हैत, लेकिन प्रेजेंट डिसाइड करत कि फ्यूचर केहन हैत, ठीक छै? आओर ई कखनो मायने नहि राखै छै कि ई सब काज हम किए करब, छोट छोट काज भेलै, जे भेलै छोट काज भेलै, ठीक छै? छोट काज छोटे काज होइ छै। हँ, ई हम घास उखाड़ैमे अपन टाइम दऽ रहल छी, लेकिन की करियै, इहो तऽ हमरे काज छै ने, इहो छोट काज हमरे छै, तऽ इहो हमरे करऽ पड़तै। ई तऽ नहि छै केओ आओर कऽ देतै। आओर इहो हमर लाइफके एकटा पार्ट अछि, पार्ट ऑफ लाइफ होइ छै ई चीज, तऽ ई काज केनाइ हमर फर्ज अछि। ई रहल अनारके गाछ, एकटा आओर होइए। किनको अगर चाही तऽ हमरा कमेंट कऽ देब, हम होम डिलीवरी करवा देब आबि कऽ। लेकिन जतऽ होम डिलीवरी दै लए आयब ओतऽसँ दाना पानी एक दिनके भए के हेतै। तऽ किनको अगर विचार हुए तऽ हमरा कमेंट कऽ के बजा सकै छी अपना घर पर मे, अनार गाछ चाही तऽ। एगो बात बताउ, किनका किनका आदत अछि कि काज करै कालमे, ड्राइविंग करै कालमे, या एहन जखन भी किछु काज कऽ रहल छी, ड्राइविंग, ओहिके बाद से भऽ गेल चलि रहल छी रस्तापर, या फेर कोनो एहन काज कऽ रहल छी कि सामान लऽ कऽ जा रहल छी, तहन गाना गाबैके आदत? हमरा तऽ सिम्पल अछि आओर हम बहुत गाना गाबैत रहै छी, बहुत अजीब अजीब तरहके गाना गाबैत रहै छी। एहन गाना कि आदमी कहि दिए कि एते पाइ लिअ, चुप भऽ जाउ। ठीक छै, सबके हैत, कियाकि ई आदमीके बनि चुकल छै कि किछु चीज मिलैवला, तऽ इहो मिलै छै हर आदमीसँ कि ओ किछुसँ किछु, किछुसँ किछु बाजैत रहै छथि या सोचैत रहै छथि। कतेकके इहो रहै छै कि चलैत चलैत रस्ता पर चलैत रहै छथि आ बोर्ड पढ़ैत रहै छथि दुकान सबके। किनको रहै छनि कि गाना गाबैत रहै छथि। तऽ आउ, एगो गाना गाबि लै छी। वो नूर का झरना है, मैं प्यास पुरानी, मैंने आँख से गटक लिया उस हुस्न का पानी। ओ नूर का झरना है, मैं प्यास पुरानी, मैंने आँख से गटक लिया उस हुस्न का पानी। हो उसे तकते तकते उम्र गुजारूं, कोई और ख्याल तो झट से उतारूं, इश्क करूं या करूं इबादत, इश्क करूं या करूं इबादत, गलती अल्लाह। वो नूर का झरना है, मैं प्यास पुरानी, मैंने आँख से गटक लिया उस हुस्न का पानी। आज नाथ एक भरत महासुख, आज नाथ एक भरत महासुख, आज नाथ एक भरत महासुख गाबहु हे। देखियौ, ई कोनो पैघ बात नहि छै कि पढ़ि लिख कऽ घास छिलनाइ कोनो पैघ बात नहि छै, कियाकि ई हमर अपन काज अछि, हमर पर्सनल काज अछि, ठीक छै? आओर इहो हमर लाइफके एगो पार्ट अछि, तऽ हम किया नहि करब? आओर शर्म कथीके? ई सब काज करैमे कखनो शर्म नहि करी, ठीक छै? आओर ज्यादातर हम देखै छियै जे लड़का सब छथि, ओ आलसी बहुत भऽ गेलथि हेँ युवा सब। तऽ आलसपन छोड़ू आओर भले ही छोटसँ छोट काज या पैघसँ पैघ काज, लेकिन ओहिमे अपना आपके बिजी जरूर राखू। पढ़ाइमे, किछुमे, लेकिन बिजी राखू। डेंटिंग, पेंटिंग, किछु काज करू, लेकिन बिजी राखू अपना आपके, ठीक छै? टाइमके वैल्यू दिअ कि अगर एक मिनट बितेलहुँ तऽ ओहिमे की केलहुँ हम, ठीक? तऽ पहिले पूरा साफ सफाइ कऽ लै छी, फेर मिलै छी कनी देरमे। रग रग वो समाया मेरे दिल पर वो छाया मेरे। तऽ अखन लगभग काज कऽ चुकल छी। ई देखियौ, पूरा एकरा साफ सुथरा कऽ देलहुँ। एहिमे की गेल? सिर्फ टाइम, नहि कि किछु पाइ हैत तहन या फेर किछु एहन। आओर ई साइडके पूरा करबै एखन। ई पूरा कचरा हल्का सा पानि देलियै एकरा सबके, देखै छियै? ई सब ई जगहसँ आओर ई सब जगहमे पानि देलियै। आओर ओतऽ देखियौ एगो चीज, ई जगह पर मे सबके विजुअल नहि भऽ पाबि रहल हैत, लेकिन एतऽ तार छलैया, ठीक छै? आओर ओ तार जे गाछके अन्दर गेल छलै तऽ गाछमे गड्ढा भऽ गेल छलै। एते पावर छै प्लास्टिकमे, ठीक छै, जे प्रकृतिके नष्ट कऽ सकैए। बहुत ताकत छै इस प्लास्टिकमे। प्रकृतिके नष्ट करैमे प्लास्टिकके बहुत पैघ हाथ छै। तऽ आइके एकरा सबटाके साफ कऽ लेलहुँ आ फेर काल्हि किछु करै छी। काल्हि साफ करब, दोसर चीजके साफ करब, या फेर काल्हि जे भी करब दोसर जगहसँ करब। तऽ आइके लेल एतबी, तऽ फेर मिलै छी काल्हि, ताबे तकके लेल जय हिन्द।